आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन आमोसो के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के दोसर अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि देखब। तहन आउ आजुक दिन हमरा सब एहि दोसर अध्याय के 8 पद के पढ़ि कऽ आरम्भ करब। आर ओ गरीबी के राखल वस्त्रक प्रत्येक वेदीक लग में बिछा के घुरैत और अपन परमेश्वरक भवन में दंडक टाका सँ निकलल मदिरा पियैत छथि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी दोसर अध्याय तकर 8 पद में देखैत छी। एतद हमरा लोकनि परमेश्वरक ओहि महिमाक देखबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ जे पवित्र पोथीक माध्यम सँ हमरा सभक बीच में उपस्थित होइत अछि, उजागर होइत अछि आ तकरा ऊपर इजोत देवल जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि व्यवस्था विवरणक पोथी तकर 24 अध्याय आ 12 पद आ 13 पद में सेहो देख सकलहुँ हेँ, जतऽ एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि। आ जँ ओ मनुख गरीब होइक तहन हुनका बन्हन राखल अहाँक लगमे सोना सूरज डूबते ई हुनक बन्हनक हुनका अवश्य घुरा देबनि जे ओ अपना ओढ़ना ओढ़ि कऽ सुति पाबैक बा अहाँक आशीर्वाद देख। ई अहाँक परमेश्वर यहोवाक सन्मुख में अहाँक लेल धार्मिकता गिनल जायत। व्यवस्था विवरणक पोथी 24 अध्याय तकर 12 पद आ 13 पद एहि बातक कहैत अछि। हमरा लोकनि एहिठाम बन्हक देखलहुँ हेँ जे मनुख जहन गरीबीके अवस्थामे आबै छै तहन अपन वस्तुके बन्हक राखि कऽ अपन पेट भरैत छथि। परमेश्वरक वचन कहैत अछि कि जँ अहाँ बन्हक लऽ लेने छी तऽ हुनका पुनः घुरा देबनि सूरज डूबैसँ पहिने। एकटा बड़ अत्यंत गरीब मनुखक आफतक कालमे आनऽवला सोना चानीके किछु जेवरक जे बात अहाँक वस्तुनिष्ठमे राखने छथि तकरा एहि कारणे हुनका अहाँ आओर बेसी सताबियोक नहि। हुनका सभक स्वयं बटघरामे राखऽ पड़ैत अछि। परमेश्वर कहै छथि, अहाँ हुनक जेवरक बन्हक तऽ लऽ लेने छी, मुदा हुनका घुरा देबनि, जाहिसँ ओहि रातिमे बड आरामसँ सुति पाबथि। मुदा हुनका नींद नहि पड़तनि, किएक तऽ बुझताह कि जे हमरा लगमे किछु छल सेहो आब हमरा लग नहि रहल। परमेश्वर एहि बातक कहैत छथि कि जे लोक हमर अछि व्यवस्थाक मानताह, अर्थात ओ अपन लोकक ई आज्ञा दऽ रहल छथि कि जँ अहाँ हमर व्यवस्थाके मानै छी, तकरा ऊपर चलै छी, तऽ ई बात करैमे अहाँके कहियो सन्देह नहि होइत आ न कहियो एहि बातक ऊपर अहाँ सन्देह करब वा अपन मनमानी करब। एहिठाम परमेश्वर बाजि रहल छथि कि हमर व्यवस्थाके मानू आओर मनमानी नहि करू। हम तऽ एहिठाम ई बाजि रहलहुँ हेँ जे आजुक व्यवस्था केहन अछि। हमरा सभक आजुक दिनमे पूराके पूरा परिवार एहि बातक देखैत छथि कि हम कोना नीक रही, भने हमर पड़ोसी नीक रहथि वा नहि रहथि, भने हुनका घरमे भोजन बनल छनि वा नहि बनल छनि। एहि तरहक मानसिकता आजुक परिप्रेक्ष्यमे जन्म लऽ लेने अछि। हमर मित्रवर, प्रभुक वचन अछि गरीबक लेल किछु करियौक, अर्थात गरीबक लेल जँ अहाँ किछु नहि कऽ सकैत छी तऽ हुनका लेल प्रार्थना अवश्य करियौक। ई परमेश्वरक एकटा महान दासक वचन छनि। प्रभुक एकटा महान दास बजलाह कि मानि लियौ अहाँ स्वयं गरीब छी आ गरीबक देख कऽ अहाँके तरस आबैत अछि, जँ अहाँ हुनका लेल किछु नहि कऽ सकलहुँ हेँ तऽ प्रभुक सन्मुखमे जाकऽ अपन घुटना पर हुनका सामनामे अपन नोर बहाबियौक कि हे प्रभु, हमर पड़ोसी, हमर देशक लोग, हमर समाजक लोग गरीब छथि। प्रभु, हुनक दशाके देख कऽ हमर हृदय विखलित भऽ जाइत अछि। हे प्रभु, हुनका सभक जिंदगीमे अहाँ अपन इजोत, अहाँ अपन आशा, अहाँ अपन मीठ बात, अहाँ अपन शान्तिके बात, अहाँ अपन संतोखक बात आनि दियौक। समस्त लोक जँ एहि तरह प्रभुके वेदीके सन्मुखमे आबि कऽ प्रार्थना करतैक, निश्चित रूपेण देशक गरीबी दूर भऽ जेतैक। परमेश्वर इजरायलीके मात्र ई आदेश नहि दऽ रहल छथि, मुदा ई आदेश सम्पूर्ण मनुख जातिक लेल रहनि। एकटा वेदी ओ देने छलाह आ ओहि वेदी यरूशलेम मन्दिरमे रहैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीके ऐतिहासिक परिप्रेक्ष्यमे जँ जाइ छी तऽ पाबै छी। आ ई बात ओतऽ बताओल गेल अछि, हुनका लगमे बहुत वेदी रहैक आर ओ अनैतिक काज करनाइ आरम्भ कऽ देने छलाह। अर्थात जे परमेश्वरक जन रहथि, जे परमेश्वरक लोक कहाबैत छलाह, ओ सब स्वयं प्रभुके विरुद्धमे अनैतिक काज करनाइ आरम्भ कऽ देने रहथि आर ओ अपन अपन प्रभुके भवनमे मदिरापान आरम्भ कऽ देने छलाह आ ओ हुनक पियक्कड़पनक लेल ओ हुनका आशीर्वाद नहि देतनि। एतद हमरा लोकनि जानै छी कि परमेश्वरक विरुद्धमे जे हुनका पसन्द नहि छनि जँ अहाँ करबैक तऽ कहियो परमेश्वर अहाँके आशीर्वाद नहि देताह। हमही एमोरी सभक हुनका सन्मुखमे नाश कयलहुँ हेँ आ जे देवदारक सन्मुखमे ऊँच आर बाँझ गाछक जकाँ मजगूत छलाह। हम ऊपरसँ हुनका फलक आर नीचाँसँ हुनक जड़क नष्ट सेहो कऽ देलहुँ हेँ। आमोसक पोथी 2 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम भविष्यवक्ताक मित्र छल, अर्थात एहिठाम भविष्यवक्ताक एकटा चित्र शैलीमे गप करनाइके हमरा लोकनि देखैत छी। चित्र शैलीसँ अहाँ अर्थ बुझैत छी कि एहन बात बाजियौक जाहिसँ हुनका सन्मुखमे ई बात आबि जाइक कि ओहि कालमे कोनाक घटना घटल छलैक। एहि तरहक एकटा बात अहाँके नजरिके सन्मुखमे आबि कऽ जाइक। एहि वचनक सुनियौक जे अपन गामके छोड़ि कऽ अर्थात यहूदा प्रदेशक दिस गेलाह, हुनक गाम ताकियो रहनि। ई यहूदा प्रदेशमे रहैक। अहूँ सबके पूरा परमेश्वरक ऊपर विश्वास रहे, तें परमेश्वर एमोरी सबसँ कथा कऽ रहल छथि। ओ सब देवदारक जकाँ नमहर भऽ गेल छलाह, मुदा हम तऽ हुनका देखलियनि आर कहलियनि कि जे ओ सब वस्तुतः परमेश्वरक नजरिमे नमहर नहि भेल रहथि। आर ऊपरका फलक सेहो हम विनष्ट कऽ देलियनि, ई प्रभु वचन छनि, आर हुनक जड़के सेहो समाप्त आ कमजोर कऽ देलियनि, जाहिसँ ओ पुनः नहि पनपैक। अहाँ जँ देखबै यहोशूक पोथी तकर 24 अध्याय तकर 8 पदमे, तहन ओतौ एहि तरहक दृष्टान्तक बाजल गेल अछि। आ ता नाम अहाँके आमोरीक देश यरदन नदीक पार लऽ अनलहुँ हेँ, आर ओ अहाँक संगे लड़ताह। हम हुनका सभक अहाँक हाथमे दऽ देलहुँ हेँ, आर जहाँ हम हुनका सभक विनाश अहाँक सन्मुखमे कयलहुँ हेँ, तहन अहाँ सब हुनका देशक ऊपर अधिकार कऽ लेने छी। एहि बातक हमरा लोकनि यहोशूक पोथी तकर 24 अध्याय आ तकर 8 पदमे देखैत छी। हमरा लोकनि कोनो बातक कदाचित भने नहि बुझैत छी, मुदा परमेश्वरक वचन हमरा सब बातक एहि सब ठाम बुझा दैत छथि। हम तऽ अहाँके बता चुकलहुँ हेँ जे हम ओहिठाम मुआबी लोकक नहि रहैत, आ तऽ ई बड अद्भुत अछि। मुदा जिनक भूमि रहनि हुनकासँ हम छीन कऽ अहाँके दऽ देलहुँ हेँ, ई हमर काज छल। अहाँके कहियो ओतऽ आखिरी बेर हम एहि बातक नहि बाजलहुँ हेँ कि अहाँ एहिठामसँ घुरि कऽ चलि जाउ, किएक तऽ परमेश्वर जाहि बातक मनुखके एक बेर दऽ दैत छथि ओहि बातक ओ घुरा कऽ ताबे धरि नहि लेताह जाबे धरि हुनक मन नहि हेतनि। मुदा मनुख पाप कऽ कऽ परमेश्वरक स्वयं बाध्य कऽ दैत छथि कि जे हमरा अहाँ देलहुँ हँ तकरा अहाँ घुरा कऽ लऽ जाउ। हमरा लोकनि देखैत छी कि एमोरी सब परमेश्वरक प्रतिपक्षमे गेलाह आर ओ सब हुनका लेल सानिध्यमे नहि रहैत। परमेश्वर अब्राहमसँ बाजने छलाह जे हम तऽ अहाँक संगे बाचा बान्हने छी, मुदा हम अपन बाचामे कहियो पाछा नहि जायब। अर्थात सम्पूर्ण कालमे, सम्पूर्ण अवस्थामे, सम्पूर्ण विधामे परमेश्वर अपन वाचामे 100% सत्यवादी छथि, अर्थात ओ अपन वाचाके कहियो नहि तोड़ताह। किएक तऽ एहिठाम अखन एमोरी सब छथि और हुनका सभक न्याय अखन धरि नहि भेल रहनि। हम हुनका सभक आर एक मौका प्रभुक दिन फेर आबयवला अछि, ताबे धरि हुनका सभक एकटा मौका आर दैत छियनि, किएक तऽ ओ प्रभुक दिस एक बेर आबैक। ओ चाहैत छथि कि ओ सब प्रभुक दिस आबैत आ जे भयानक बात पापक कारणे हुनका सभक जिंदगी में होबयवला छनि से नहि होइन। अहाँ बाजि सकैत छी जे ई राष्ट्र सभक जे मूसाक व्यवस्था नहि देवल गेल छलनि, ओ ई सब राष्ट्र छथि जे व्यवस्थाक विषयमे ठीक ठीक जानकारी वा ज्ञान नहि राखैत छलाह। मुदा जे इसराइली सब छथि हिनका मूसाक व्यवस्थाक विषयमे बड ज्ञान रहनि, मुदा एहिके बादो ई सब परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप करैत छलाह। संत पौलुस एहि सम्बन्धमे एकटा बड नीक रुचिकर आख्यान दऽ रहल छथि। एहि बातक अभिव्यक्तिक रोमियोक पोथी अर्थात तकर 2 अध्याय के 12 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि मे ओ कयने छथि। एहि बातक अहाँ ओतऽ देख सकलहुँ हेँ जे ओ कोना कऽ एहि बातक बतौने छथि, हुनका किएक खूनक लेल सजा देवल जाइत छनि। आ ई तऽ वएह आधार छल जाहि आधारक ऊपर परमेश्वर एमोरी सभक न्याय कयने छलाह। ओ सब कालांतर में लगातार पाप करैत गेलाह। परमेश्वर अब्राहम सँ बजलाह, हम 420 बरख धरि अहाँक चढ़ाबैक मिस्र सँ राखि देबाक जाइत छी। ओ सब अर्थात जे एमोरी सभक न्याय बेलतेक, अर्थात एमोरी सभक न्यायक काल धरि हम अहाँक संगे रहब आ तकरा बादो रहब, अहाँक वंशक साथ रहब आ लगातार जाबे धरि अहाँक वंश हमरा संगे रहताह हम लगातार हुनका संगे रहबनि। हम अपन बाचाके कहियो अहाँक वंशक विरुद्धमे नहि करबनि। वास्तविकता तऽ यह छल जे ओ सब अतेक नमहर काल देलाक बादो परमेश्वरक लगमे घुरि कऽ नहि अयलाह। परमेश्वर मनुखके सुधरबाक लेल बहुत काल दैत छथिन, मुदा एहिके बादो जँ मनुख नहि सुधरैत छथि तकरा बाद परमेश्वरक न्याय मनुखक जिंदगीमे आबैत अछि। एहि घटनाके हमरा लोकनि एहिठाम एमोरीके प्रतिपक्षमे देखैत छी, जाहि बातक सत्यापन एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कऽ रहल अछि। हमरा लोकनि अखन आमोसोके पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आ जन यहोशू यरदन नदीके पार कयलाह ओ एमोरीके भूमि पर आबि गेल छलाह। ओहिठाम एमोरी सभक नगरि छल। आर एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे ओ सब एहिठाम आबि कऽ देखैत छथिन जे राहाब जे एकटा बारहंगना छलीह ओ एमोरी छलीह। ओ हुनक परिवार मात्र एहन एकटा परिवार छल जे नाश नहि कयल गेली। कारण की छल कि हुनक परिवार परमेश्वरक चिन्ह गेल छलाह, अर्थात इसराइलक परमेश्वरक महिमा हुनका मुखसँ भेल रहनि। बारहंगना भेलाक बादो हुनका हृदयमे परमेश्वरक काज भेलनि। एतद हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक अंतर मन हुनका मनमे आबि गेलनि, अर्थात ओ बचावल गेली। मुदा रूत जे मुआबी कन्या छली मसीह यीशुके वंश परंपरामे आबि गेल छली। एहि बातक सेहो हमरा लोकनि जानै छी पवित्र पोथी बाइबिलसँ। मुदा हुनक वंश आ हुनक देश सब किछु परमेश्वरक न्यायके कारणे नष्ट भऽ गेल रहनि। एमोरी सब सेहो नष्ट भऽ गेलाह। मुदा राहाब जे एकटा बारहंगना छली हुनक खानदान बचि गेलाह। कारण की छल कि ओ परमेश्वरक महिमाके बुझि गेल छली। अर्थात जाहि बातक हमरा लोकनि वंश परंपरामे आबि कऽ देखै छी परमेश्वर एहिठाम ओहि बातक हुनका संगे जोड़ि दैत छथि। परमेश्वर इसराइलीसँ बजलाह, अर्थात हुनका सबसँ बाजि रहल छथि कि हम एमोरीके ओहि पापक लेल न्याय करब जे पाप अहाँ सब कऽ रहलहुँ हेँ। हम तऽ अपन व्यवस्था अहाँके देने छलहुँ हेँ, मुदा अहाँ सब ओहि व्यवस्थाके तोड़ि देलहुँ हेँ। हमे अहाँके मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ आनने छलहुँ हेँ आर जंगलमे अहाँके 40 बरख धरि अगुवाई देने छलहुँ हेँ, जाहिसँ अहाँ सब एमोरीके देशक अपन अधिकारमे कऽ लिअ। आमोसक पोथी तकर 2 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। एतऽ हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन बातक अपन वाचाके बेर बेर दोहरिया रहल छथि, मुदा मनुख वा हमरा लोकनि एहि बातक नहि बुझैत छी। आ पुनः हम अहाँक धियापुतामे सँ किछु लोकक भविष्यवक्ता होयबाक लेल आर अहाँक युवामे सँ किछु गोटेक नजरि होयबाक लेल ठाढ़ कयलहुँ हेँ। हे इस्राएली, की ई बात सत्य नहि अछि? यहोवा के वचन छनि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ आमोसक पोथी तकर 2 अध्याय तकर 11 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक आमोसक पोथी 2 अध्याय तकर 11 पद। आ पुनः हम अहाँके धियापुतामे सँ किछु लोकक भविष्यवक्ता होयबाक लेल आर अहाँक युवामे सँ किछु लोकक अर्थात किछु गोटेके नाजिर होयबाक लेल ठाढ़ कयलहुँ हेँ। हे इस्राएली, की ई सत नहि थिक? यहोवा के वचन छनि। एहि प्रभावमे परमेश्वर कहैत छथि जे हम अहाँके अपन सेवा करबाक लेल मौका देलहुँ हेँ आर हम एहि भूमि पर एहि द्वारा अहाँक लोकक अनलहुँ हेँ जे ओ सब हमर सेवा करताह आर ओहिमे सँ बहुत गोटे हमर भविष्यवक्ता सेहो हेता, हमर सेवा करता, जाहिसँ न हमरा लोकनि एहि बातक देख पाबी कि परमेश्वरक सेवा करऽवला लोकक एहिठाम संख्या बढ़ल जा रहल छनि। ई परमेश्वरक इच्छा रहनि जाहिसँ हमरा लोकनि प्रभुक ओहि महिमाके पाबी जाहि बातक लेल परमेश्वर मनुख जातिके चुनने रहथि। मुदा हमरा सभक मन प्रभुसँ अलग भऽ गेल। मुदा अहाँ नजरि सभक अर्थात मदिरा पिलहुँ हेँ और भविष्यवक्ता सभक ई आदेश देलहुँ हेँ जे भविष्यवाणी नहि करब। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 2 अध्याय के तकर 42 पद में। नासरी के अर्थात जतेक लोग एहि स्वभावे बाचा के वास्तविक स्थिति सँ नहि गुजरल छलाह हुनका एहि बातक ज्ञान नहि भेल रहे, मुदा इस्राएली सबके वाचा के विषय में ज्ञान छलनि, व्यवस्था के विषय में ज्ञान छलनि, व्यवस्था के चलबा के प्रति हुनका सबके समाधानित व्यवस्था के ज्ञान रहनि, मुदा एहिके बादो ओ सब व्यवस्था के ऊपर चलऽ में नाकर नुकुर करै छलाह। स्वयं के परमेश्वरक सन्मुख में समर्पण करबाक रहनि, मुदा ई 3टा बात ओ सब नहि कयलथि जे बात हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे हुनका करबाक रहनि। मुदा जे गप हुनका लेल बड्ड आवश्यक छलनि से ओ नहि करैत छलाह। हुनका बाल देवता के पूजन करबाक नहि रहनि, मुदा ओ सब कयलथि, किएक तऽ एकटा पुरुषके एहि बातक आज्ञा रहनि, स्त्रीके एहि बातक आज्ञा रहनि कि अहाँ ई सब नहि करब, मुदा एहिके बादो ओ सब करैत गेलाह। की प्रकृति स्वयं एहि बातक नहि सिखाबैत अछि जे पुरुषक नमहर केश रखनाइ लज्जाजनक नहि अछि? पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। एतद एहिठाम बताओल गेल अछि, अर्थात इस्राएलीके समस्त बातक ज्ञान देवल गेल रहनि कि अहाँ की पहिरब, कोना रहब आर अहाँके शारीरिक अवस्था कोना रहत, एहि सबटा बातक ज्ञान परमेश्वर हुनका दऽ देने रहनि। आ जहन ओ सब एहि तरह करैत छथि तहन ओ देखऽमे बड़ नीक नहि लागैत छथि। दोसर बात छल जे नासरी सभक मदिरापान नहि करबाक रहनि आ नहि मदिरावला कोनो कालक आख्यान हुनका करबाक रहनि। मुदा ई इस्राएली सब नासरी सभक मदिरा दऽ कऽ पाप कयने छलाह। तेसर गप रहैक कि नासरी सभक मुअल लोकक देही स्पर्श करबाक नहि रहनि आ जहन केओ बड्ड एहि बातक करताह तहन ई बात परमेश्वरक प्रतिपक्षमे जेतैक आर हुनका प्रतिपक्षमे न्याय भऽ जेतैक। एहि कार्यक्रममे शामिल हुनका होयबाक नहि रहनि आ ई सब ओ एहि दुआरे कयने छलाह जे ओ सब अपन समस्त गतिविधिमे परमेश्वरक प्रथम स्थान दैत छलाह। एतद हमरा लोकनि पाबैत छी कि हुनका सभक ज्ञान भऽ गेल रहनि। एतद ओ सब परमेश्वरक अपन जिंदगीमे प्रथम स्थान देनाइ आरम्भ कऽ देने रहथि आरो भविष्यवाणी नहि करबाक लेल भविष्यवक्ता सभक बजलथि। ओ सब हुनका सबसँ किछु सुनबाक लेल तैयार नहि भेल छलाह वा नहि रहथि। ओ सब परमेश्वरक भविष्यवक्ता के सुनबाक लेल तैयार नहि भेलाह। देखियौक, हम अहाँक नीचाँमे एहन देव दाबि गेल छी जेना फूलसँ भरि गेलाक बाद एक ठाढ़ देव जाइत अछि। आमोसक पोथी 2 अध्याय के 13 पद एहि बातक कहैत अछि। एहि पदक बहुत बेर पढ़लाक बाद अहाँ एहि अभिव्यक्तिक लग आबि जायब वा आबि सकलहुँ हेँ जे एहि पदक बहुत रीतिसँ अनुवादित कयल जा सकैत छै। परमेश्वरक नजरिमे जे पापी छथि हुनक न्याय परमेश्वर अवश्य करताह, ओ मुँह देखा कऽ चुप नहि रहताह। अर्थात परमेश्वर अहाँके मुख देख कऽ चुप नहि रहतथि, किएक तऽ ओ जानैत छथि कि अहाँ न्यायके योग्य भऽ गेलहुँ हेँ। तहन परमेश्वरक न्याय हुनक तेज हुनका लगमे आबि जायत। तहन तेज घोड़ा बलाके शरण स्थान नहि भेटतनि आर सामर्थ्यके सामर्थ्यक किछु काज नहि देतैक आर आ नहि सुरवीर अपन प्राण बचा पौताह। धनुकधारी ठाढ़ नहि रहि सकताह आर तेज धावक बचि नहि सकताह आर नहि घोड़सवार अपन प्राणक बचा सकैत छथि। ओहि दिन सुरवीर मे सँ जे वीर छथि ओ स्वयं नंगटे भागि जेताह, यहोवा के वचन छनि। एहि बातक अहाँ आमोसक पोथी 2 अध्याय के 14 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि देख सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। बहुत विद्वान सब एहि पदक धरती के डोलबाक विषय मे उपयोग करैत छथि, अर्थात भूकंपक लेल उपयोग करैत छथिन, जाहि बातक आमोसक पोथीक प्रथम अध्याय मे बताओल गेल अछि। किएक तऽ प्रथम अध्याय मे आमोस एहि बातक स्पष्ट कऽ देने छलाह, ओ बजने छलाह जे भूकंप भेल छल, अर्थात भूइडोल भेल छल। मुदा हमर विचार मे एहिठाम भूइडोल के विषय मे किछु नहि बाजल गेल अछि। बात ई अछि जे इसराइल तऽ बड्ड मजगूत राष्ट्र छल आ परमेश्वर हुनक दुश्मनक राष्ट्र सँ बाहर कऽ देने छलाह, अर्थात हुनका सभक दुश्मन के परमेश्वर राष्ट्र सँ बाहर कऽ देने रहथि आ केओ हुनक दुनिया मे आबि नहि सकैत छलाह जाबे धरि परमेश्वरक आज्ञा नहि भेटतनि। आब सब किछु टूटि रहल छलैक। आब तऽ नगरीके देवार तहत टूटि गेल रहैक, खसि गेल छलैक आर शत्रु अन्दर आबि गेल छल। आब जे मजगूत छलाह ओ आब मजगूत नहि रहि गेल छलाह। अपन राष्ट्रक विषयमे हमरो सभक सोचबाक आवश्यकता अछि कि हमर राष्ट्र अखन मजगूत अछि कि नहि। पहिने तऽ मजगूत छल। जतऽ एहि तरहक मतभेद रहतैक तऽ ओ राष्ट्र मजबूत नहि रहतैक। जाबे देर राष्ट्रक सब लोग एहि बातक ऊपर चिंतन नहि करताह कि हमर राष्ट्र की वस्तुतः दुबर भेल जा रहल अछि बा मजबूत भेल जा रहल अछि। यह राष्ट्र के प्रति परमेश्वर के ज्ञान छनि। परमेश्वर बता रहल छथि कि अपन राष्ट्र के प्रति अहाँके एकटा कर्तव्य अछि। सबसँ नीक बात अछि कि अहाँ अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करियौ। एहिठाम टीकाकार साहेब एहि बातक कहै छथि, आब हमर राष्ट्रके तेहन कमजोर राष्ट्र नहि छल जेना कि हमरा लोकनि एहि बातक बुझैत छलहुँ हेँ। दोसर गपमे समुद्र पार कऽ कऽ आगाँ नहि जा सकैत छी। एहिठाम समुद्रक अर्थ यैह थिक कि अहाँ परमेश्वरके अनेरे बिनु हुनका प्रसन्न कयने हुनकासँ कोनो काज नहि करा सकलहुँ हेँ। एहि बातक लेल अहाँके एकटा बात करऽ पड़त कि सबसँ पहिने अहाँके अपन जिंदगी पवित्र राखऽ पड़त, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि आ हुनका पवित्रता प्रसन्न छनि। दोसर गपमे पवित्रताके बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। अर्थात अहाँ अपन राष्ट्रक मजबूत तहने कऽ सकलहुँ हेँ जहन अहाँ पवित्र जिंदगी बितायब। संसारक किछु राष्ट्र एहि बातक बुझैत छथि आ किछु लोक एहि बातक नहि बुझैत छथि। आजुक युगक यह मांग अछि, आवश्यकता अछि कि राष्ट्र के समस्त केओ जतेक लोग राष्ट्रवादी छथि हुनका सभक एहि बातक ज्ञान रखबाक चाही कि हमरा सब गोटे के परमेश्वरक भयभक्ति में रहबाक अछि, हमरा सब गोटे के पवित्र रहबाक अछि, किएक तऽ परमेश्वर के जे बात सबसँ बेसी पसंद छनि ओ थिक पवित्रता, अर्थात पवित्रता में अहाँके रहबाक अछि। मुदा ओ छोट बा राष्ट्रक मजबूतीसँ युद्ध करबामे जुटा देने छथि। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि अहाँ महीनो महीनो एहि बातक कऽ सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वर एहि काजक क्षणे भरिमे कऽ देत। जँ अहाँ पवित्र रहबैक आओर जँ अहाँ कोनो बातक मेलजोल आ मेल मिलापक लेल करबैक। एहिठाम आमोस एहि बातक भरोसा दऽ रहल छथि कि अहाँ एहि बातक करियौक, मुदा अपन आँखिके परमेश्वरक नजरिक सन्मुखमे झुका कऽ राखियौक। एहिठाम आँखिक झुका कऽ राखनाइसँ मतलब भेलैक कि अहाँ प्रभुक सन्मुखमे नम्र छी, दीन छी आ एहि बातक परमेश्वर बड पसन्द करैत छथि जहन हुनक धियापुता हुनका सन्मुखमे नम्र आ दीन भऽ कऽ आबैत छनि आ परमेश्वरक सामर्थ्यके हृदयसँ स्वीकार करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि मजगूत राष्ट्रक एकटा निशानीक रूपमे नेने छी, जाहि बातक एहिठाम आमोस अपन पत्रीमे बाजने छथि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन पुनः अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।